नेपाली दिस तऽ सामान्यतः लोक डेराइ छै, धमसा, महोत्तरी, सिराहा, सप्तरी जिला दिसके लोक। जी जी केना अपने चलि गेली? हम एहिसँ पूर्व हम एकटा शिक्षके कहल जाउ कि शिक्षकेमे जायब कहि कऽ हम ठाकुर राम बहुमुखी कैंपसमे एजुकेशन फैकल्टीमे प्रवीणता प्रमाण तह केलहुँ। ओहोमे हम नेपाली मेजर, एकटा थिर प्रसाद पराजुली छलखिन सर एहिठाम, ओ डॉक्टर थिर प्रसाद पराजुली सर एहि जलेश्वरके छलखिन। अच्छा। तऽ ओ ठाकुर राम कैंपसमे छलखिन। एक दिन संयोगसँ भेंट भेलनि तऽ ओ कहै छै, कतऽ आउनु बाबू? साँझमे हम भेटले, कहाँ आउनु भयो? जी जी तब कहलिए, सर, म यस्तो यस्तो कारणले म यहाँ आएको छु। ए बाबु, नेपाली विषय लिएर पढ न, के के पढाएको छौ? तऽ किछु किछु व्याकरण हम पढ़ने रही, व्याकरण यो पढ़ेको छु, एउटा दुटा उपन्यासो पढ़ने रही। नेपालीमे? नेपालीमे जी, पहिले। तऽ बसाइ उपन्यास हम पहिले पढ़ने रही, एक दूटा आओर रहे पढ़ने। तऽ प्रभावित भेलनि, जे पुछलखिन तऽ प्रभावित भेलनि, बाबू, तिमीले नेपाली लिनै पर्छ। तऽ हुनकर जे प्रेरणा भेलै। जी, पराजुली सर। जी, पराजुली सरके। तऽ ओ टीचर रहथिन कि? टीचर रहथिन। ओहिठाम पढ़बैत रहथिन। ठाकुराम कैंपस? ठाकुराम कैंपसमे। तऽ हुनका जे प्रेरणा, प्रभाव, एकटा आशीर्वादसँ हम इंटरो केलहुँ नेपाली मेजर लऽ कऽ, बैचलरोमे केलहुँ, बैचलर नेपाली, एकटा राजनीति पॉलिटिकल साइंस रहै हमरा। जी जी ताहिके बाद फेर हम मास्टर्स। वएह कहलखिन, नहि, अब तिमी टीचरमा नजाऊ अहिले, अहिले जे मास्टर डिग्री गर। तखन हम मास्टर डिग्री करऽ गेलहुँ। ओहो ठाम हमरा बहुत सर सब बहुत प्रेरणा देले। छात्रवृत्ति ओहि टाइममे बंद रहे, तऽ doctor Vasudev Tripathi sir, doctor Dayaram Shrestha sir, तपाईँ एउटा निवेदन दिनुहोस् र तपाईँले मधेसी भएर तपाईँले नेपाली विषय लिएर अध्ययन गर्न जमर्को कस्नु भएको छ, तपाईँलाई केही सुविधा त अवश्य गराउनुपर्छ। ताहिके बाद निवेदन हम लिखलियै, निवेदनसँ प्रभावित भेलखिन, तऽ ओहीमे ई सब रिकमेंडेशन कऽ देलखिन, जगदम्बा गुठिए, तपाईँ जानुहोस् यो लिएर, उहाँहरू सहयोग तऽ ओहो टाइममे हमरा सहयोग केलथि। आ एकटा अपन जे पढ़ऽमे पहिलेसँ रुचि रहबे करै नेपाली विषयके, आओर हुनकासँ प्रेरणासँ बहुत स्नेह सलाह दैत अगाडि बढ़ैत हम एहि पेशामे